राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके सभापति रवि लामिछाने ओ बाजल छलखिन जे जखन जे सुकुम्बासीके घर टूटऽके बात हेतै तऽ पहिल जे छै से सीना हम ओहिठाम थपिकऽ मतलब बैसबै। आखिर ओ समयमे ओ किया बाजल रहलखिन, ओहो तऽ वएह देखेलखिन आ बादमे तऽ अखन तोड़ि देलखिन तऽ हँ पूर्ण रूपसँ साइलेंट भऽ गेलखिन। की सोचि कऽ ओ बात छै? ओहि टाइममे बदल अपने सुकुम्बासी भोटे पाबऽके लेल छलै। भोट पाबऽके से तऽ एकटा एकटा राजनीति एकटा बात छै कि नहि छै? ई भोट पाबऽके लेल तऽ अपनेके अखन देखल जाय ओना देशे भरि तऽ एकटा आदमी परिवर्तन चाहलकै। जेनजी आन्दोलन भेल, फेरसँ परिवर्तनके सरकार जे छै से आदमी सब चाहलखिन परिवर्तन, ओ परिवर्तनके सरकार सेहो बनल। किछु कही ओना तऽ 150 1.75 महीना अखन मात्रे भेलै सरकार जे छै से नियुक्त भेला, पदभार ग्रहण केला। लेकिन अखन देखल जाय तऽ जे विगतमे जे जनता रोडपर छलै, जे तरीकासँ जे अवस्था छलै विगतके सरकारके समयमे, ओ अखनो देखल जाय तऽ राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके जे अखन सरकार अछि, बालेन सरकार जिनका कहै छियै, अखनो जे देखबै तऽ जनता सबके अखन वएह अवस्था छै। फेरसँ जनता सब अखन रोडेपर छथिन, फेरसँ जे वएह विगत के समय जकाँ अखनो जनता सब जे छै से विरोध कऽ रहल छथिन, आन्दोलन कतहु कऽ रहल छै। अखनो देशके जे अवस्था देखी तऽ एकटा उथल पुथलके जे छै से मोड़मे छै। जतेक आशा अपेक्षा आकांक्षा जे अखन जे परिवर्तनके सरकारसँ छलै ओ शायद कतहु ने कतहु जाकऽ जे छै से शायद जनता अनुभूति जे छै से नहि कऽ रहल छै कि अथवा ई कहै जे ई 1.5-2 महीनामे जे छै जनता मतलब नहि बुझि रहल छै की छै, मतलब जे किया ई जनता जे अचानकसँ फेर जे एतेक बड़का मतलब जे दोबर मतसँ जे जनता जितेने छलै वएह जनता फेर कतहु ने कतहु देखी तऽ अखन विरोध जे छै से कऽ रहल छथिन। एकटा हरेक आदमीके जबानपर बालेन सरकार बालम आबऽके चाही, अखन फेरसँ वएह जनता जे छै से अखन विरोध कऽ रहल छथिन। आखिर किया? तऽ एहिके सेरो फेरोमे रहि कऽ एहिके प्रसङ्गमे हमसब आइ बातचीत करऽके लेल आमन्त्रण केने छलनि हेँ। हमरा सबके अखन बीचमे छथि राष्ट्रिय स्वतंत्र पार्टीके धनुषा जिलाके सभापति लक्ष्मेश्वर यादव जी। हुनका संगे हमसब बातचीत करबनि। पहिले हुनका कार्यक्रममे स्वागत करब तब विशेष बातचीत करब। अपनेके स्वागत छै लक्ष्मेश्वर जी। धन्यवाद। अपनेके अखन 2/3 मतसँ विशेष कही अगर देखल जाय तऽ अखन सरकार बनल छै। सबगोटा परिवर्तन चाहै छलै, वएह परिवर्तनके अखन ओ सरकार छै बालेन्द्र सरकार। लेकिन जनताके जे अखन देखल जाय जे परिस्थिति पहिले छलै ओ अखने जनता जे बल्ल बल्ल अहाँके 1.5-2 महीना अहाँके मतलब भेलै अपने सबके सरकार, तऽ सब गोटाके सरकार हमरा अहाँके सरकारके जे छै से गठन भेला। लेकिन दोबर मतसँ अपनेके जनता विजय बनेलखिन, एकटा अलग तरंग छलै। ई जे देखल जाय विगतके चुनावमे तऽ एहन शायद उत्साह मतलब कि उत्सुकता नहि छलै जनताके बीचमे। एहि बेर बहुत जनता प्रसन्न छलै, लेकिन फेरसँ अखन जनता रोडपर, आखिर रोडपर किया? हमरा सबके सरकार पहिले बहुत जनता सबके पहिले भ्रष्टाचारी सब होइ छलै, ओहिसँ बहुत जनता सबके दुःख तकलीफ सब होइ छलै। युवा सब देशमे काम करऽ पड़ै छलै, भ्रष्टाचारीके कतहु कार्रवाइ नहि होइ छलै। ओहिके चलते राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी सीधे लगेलकै नारा कि हमरा सबके आब देशमे भ्रष्टाचार मुक्त करऽके छै आओर देशके सुशासन कायम करऽके आओर देश परिवर्तन करऽके लागि ई नारा लऽ कऽ जे हमरा सबके पार्टी अगाडि बढ़लै, ओहि नाराके लऽ कऽ हमरा सबके जे एहि पहिलेके चुनावमे छलै 22टा 20टा सांसद, ओ सांसद सब जे आवाज उठेलकै सांसद सब, ओहि आवाजके लऽ कऽ आओर देश परिवर्तन केना होतै ओहिके लऽ कऽ जनता हमरा सबके बहुत 2/3 बेसी मत देलकै। ओहि मतके विजय भऽ कऽ अभी हमरा सबके जनता सब बहुत खुशी है। बालेन सरकारके जे काम भऽ रहल है ओकरा 100 दिनके काम 100टा योजना काम करऽके छै, तऽ बहुते काम सब अभी शुरुआत भऽ गेलैए। विधेयक सब लेलकैए, विधेयक सब अखन तऽ अध्यादेश मार्फत काम सब भऽ रहल है। ओहि कामके जनता सब सबे बहुत स्वागत अध्यादेशो पर तऽ बहुते जे छै से प्रश्न उठलै, अध्यादेशो पर तऽ बहुत ज्यादा मतलब विरोध भेलै। अध्यादेश प्रति कहाँ सम्पूर्ण जे छै से सन्तुष्ट भेलै? अध्यादेश प्रति जे पहिले छलै ई सब एकटा भ्रष्टाचार करैके विभिन्न आयोग बना लेने। देशमे जे अपना सबके 27-28 खरब जे ऋण छै, ओ ऋण लाबि कऽ ई सब पैसा सब अपना खा कऽ केना होतै भ्रष्टाचार कऽ के ओ विभिन्न आयोग सब विभिन्न संस्थामे अपन अपन आदमी सबके पैसा खा कऽ जे नियुक्ति केने है, ओ चीज सब जे सरकार बंद करबेलकै आ ओहि आइ खारिज केलकै, ओ अध्यादेश सब पर ई सब विरोध करै छै कि ई सब खायवला सिस्टम आब हटि गेलै, भ्रष्टाचारी कतहु नहि करऽ पड़तै, नेता सबके कतहु कमाइके भ्रष्टाचारी करऽके जगह ठाम नहि रहि गेलै, ताहि पर ई सब अध्यादेशके विरोध कऽ रहल है। लेकिन जनताके पक्षमे जे अपने लक्ष्मेश्वर जी केना कहि सकै छै अखन जे जेनाकि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी जे छलै एकटा परिवर्तनके मतलब नारा लऽ के आयल, लेकिन अखन जे अखन देखल जाय अगर केन्द्रमे ओ अनुभूति जनताके नहि दऽ सकल कि फरक देखल गेल छै? नहि देल छै। ओ कुछ अहाँके विपक्षी दल सब जे पहिने खाय पाइ छै ओ सब नहि खाय पाबैके ओकरा सबके बंदेज भऽ गेलै, ई सब ओहि रूपमे देख रहल। लेकिन जनता खुशी छै, जनताके काम अखन तऽ हरेक विभागमे हरेक संस्था सबमे 9 से 5 बजे तक काम भेलैए, ओ पूरा भऽ रहल छै। भ्रष्टाचारी केनाइ सब बंद कऽ देने छै, आब ऑफिस सबमे कोइ पैसा नहि मांगि रहल है। जनताके देखली तऽ तुरंत केना अहाँ कहि सकै छी, केना कहि सकै छी जे भ्रष्टाचारी रुकि गेल छै, ऑफिस सबमे पैसा नहि मांगि रहल छै? ई चीज केना कहि सकै छी? कते अहाँ गारंटीके साथ कहि रहल छी? एखनो भऽ रहल छै? अभी नहि होइ छै, कैलाकि अभी कर्मचारी सब की प्रमाण की छै, प्रूफ की छै? मंत्रालय से निर्देशन आयल छै अखना सब, मंत्रालय के निर्देशन विगतो में आयल छलै, बहुत चीज एहन विगतो में भेल छै, लेकिन ओ चीज नहि रुकल छै ने। अखनो कोन गारंटी के साथ अपने कहि सकै छी? अभी ओ सब पहिले कार्रवाई नहि छलै अखन, लेकिन सीधे कार्रवाई होइ छै अखन। कोई पर जनता कोनो कर्मचारी पर करै छै कोनो बात तऽ कर्मचारी के अखन जे मेन हाकिम है, हाकिम के देने निर्देशन। कते के कार्रवाई देखलियै होइ छै? अखनो अपने जाइ छी, मालपोत सभापति छियै, अखन विभिन्न ठाम अखन जनता के समस्या सब अपने लेबऽ जाइत हेबै। अखन अपने कते दिन मालपोत में गेलियै, कते दिन अपने जे छै से धमसा मतलब अदालत में गेलियै, कतेक दिन अपने जे छै से की कहै छै अपने जिला प्रहरी में गेलियै, जिला प्रशासन में गेलियै, कते दिन अनुगमन भेलै अपने? ई हमसब अखन तऽ हरेक मतलब जनता के काम के कतौ जे कनिको ई सब निकलि गेल ओहिके लऽ कऽ हमसब प्रदेश मंत्रालयमे गेल छियै, मालपोतमे गेल छियै, जिला शिक्षा प्रशासन विभागमे गेल छियै, जिला प्रहरीमे गेल छियै, आओर सबके ओहिठाम हमसब एस पी जोरे, डी एस पी जोरे, सी डी जोरे पूरा बात कऽ कऽ कि अपने सब जनताके परिवर्तन चाहै छै, जनताके परिवर्तन काम करी, हमसब पूरा देखभाल बढ़िआँ करै छियै। एक दिन के लेल मात्रे खाली जाकऽ ओ चीज करबै कि ओहिके फेर निरंतरता अपनेके देबऽ पड़तै? तकर बाद जे छै से सिर्फ फोटो सेशन केलासँ आ प्रचार प्रसार केलासँ लक्ष्मेश्वर जी नहि हेतै। अखन जनता काज चाही। जेना जे बालेन्द्र सरकार कहलखिन जे मतलब प्रधानमंत्री बनऽसँ जे पहिने आयल छलखिन जनकपुरमे, हमरा काम दू, हम काम करऽ चाहि रहल छी, तऽ जनता तऽ ओकरा कामे करऽके लेल मतलब ओ देने छै ने। तऽ आब ओ तऽ नहि मतलब एथिन, लेकिन हुनकर जे अपने सबके जे पार्टीके छियै, कार्यकर्ता सब छियै, अपने सब जाकऽ जनताके समस्या ओ निरन्तरता देबऽ पड़लै कि सिर्फ एक दिनके जाकऽ फोटो प्रचार कऽ कऽ ओहिसँ नहि हेतै, ओ सब दिन निरन्तरता चाही, जनता से चाहि रहल छै। नहि, ओ सबमे हमसब डेली मतलब सब दिन तऽ नहि गेली, 2 दिन 3 दिन पर जनताके काम लऽ कऽ कार्यालयमे जाइ छी। अगर जे ओहिठाम नहि होइ छै, हमसब प्रदेशमे केन्द्रमे सेहो खबर करै छियै, ओहि मार्फत ओकरा सब सूचना दऽ रहल है। लेकिन अभी तऽ सरकार बनला 40 दिन भेलैए, कुछ हमरा सबके लेकिन 40 दिनमे नीक करऽ से विशेष तऽ कतहु ने कतहु जनताके अनुभूति करा देलकै, बेजा कऽ के देखा देलखिन, बेजाय नहि केलकै। जनताके अभी तक लए बहुते काम बढ़िआँ भऽ रहल छै। एगो एकटा जनता कनिका लगलै आन्दोलन करऽ अपनेके जे सुकुम्बासी वाला समस्या, सुकुम्बासी वाला सब संग समस्या के तऽ लागे हमरा सबके तऽ सरकार नियम अथी छै कहि देने, घोषणा कऽ देने छै कि जे सही सुकुम्बासी छै ओकरा शहरमे देबै जगह, 4 आना 8 आना ओकरा घर बना देबै, ओकरा बच्चाके बच्चाके पढ़ा देबै। विश्वास केना करथिन लक्ष्मेश्वर जी? जेना अखन देखल जाय अपनेके अगर बात एकटा चीज अपने अखन देख मतलब ओना कहबै तऽ अखन एकटा युवा अपने छियै, अखन जे सुकुम्बासी सबके जे घर तोड़ल गेलै, एहिसँ पहिनहु जे छै से सरकार चाहने रहै, लेकिन ओसब नहि खाली कराबऽ सकलखिन। लेकिन अखन जे ई बरसातके समयमे अचानकसँ हुनका सबके कनिके दिनके समय शॉर्ट नोटिसमे मतलब दऽ कऽ हुनका सबके जे खा मतलब घर जे तोड़बऽके जे अभियान सरकार मतलब चलेलखिन, तऽ ओ कनिक 1 महीना समय रहलाके बावजूद भी भऽ सकै छै, किएक तऽ हुनका सबके सामान किछु ओहिमे रहि चुकलै आ बहुतेक समस्या अखन जेनाकि होल्डिंग सेंटरमे अखन राखल गेल छै, हुनका सबके व्यवस्थित कऽ कऽ अगर तोड़ल जैतै ओ उचित कि डायरेक्ट तोड़नाइ उचित? अपने की मे कहऽ ओहिमे हमर धारणा ई छै कि जे सरकारके नियम है शुरुआत केलकै, जकर जे सुकुम्बासी है ओकरा सबके व्यवस्थापन करैके सरकार जगह सेहो खोजि देने छै राखऽ लागी, ओकरा सबके घर देतै, खाय पियके देतै, लेकिन देने नहि छै। पहिले व्यवस्थित केनाइ जरूरी छलै ने। ओहिठाम की छै, सुकुम्बासी के नाम पर 2 गो सुकुम्बासी है तऽ ओहि 10 टा अपने के हुकुमबासी हुकुमबासी छै। हाँ, लेकिन ओ छनौट हुनकर लागी जे वास्तविक सुकुम्बासी है ओकरा सबके सबके व्यवस्थापन सरकार कहै छै कि ओकरा सब कतहु हमसब घर भी नहि होइ देबै, खाय पियके तकलीफ होइ देबै, ओ जगह खाली करा कऽ ओकरा सबके हम ठाम दै छियै, घर बनाबैके पैसा दै छियै, हुनका सबके कोइ चीजके दुःख तकलीफ नहि होतै से हमरा सबके सरकार घोषणा करै छै। एहिमे आब दोसर विपक्षी दल सब ओकरा सबके उचालि कऽ रोड पर लबै छै, आन्दोलन करबै छै, लेकिन सब नहि छै। विपक्षी दल उचालि देतै तऽ जनता अहाँके बुझाइए जे आब ओ उचालला पर मतलब आबि सकै? किएक तऽ जनता भारी मतसँ तोबरसँ विशेष अपने कहले जे मतसँ मतलब विजय बनेलकै, ई जनताके मत छै। ई मात्रे खाली जे अपने की राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके मत मात्रे नहि छै, ई मत हरेक मतलब दलके जे छै से ई मत छै। आब ओ चीज नहि कहऽके भेटतै जे ओ चाहलासँ जनता अपने के समझदार भऽ चुकल छै, आब पहिलेके जनता जकाँ नहि छै। नहि छै। कुछ जनता सब अखन तो लोकके जे जनता सब कनिका ओ मीडिया सब पढ़ै छै, सूचना सब पढ़ै छै, ओ सब नहि करै छै। आओर कुछ आओर अभी कुछ है अपनेके कुछ जनता सब लोकके बात पर आवेश पर, जेना विपक्षी दल सब कहै छै तोरा सबके वृद्ध भत्ता नहि देतौ, जेकि सरकार घोषणा नहि केने छै, ओहि पर ओ चालै छै। तोरा सबके जे भी खेतमे अथी तोरा सबके खाद पानि बेसी ढोआ देतौ, बॉर्डर पर रोकै छौ, ई सब गलत अफवाह है, लेकिन ई सब नहि छै सरकारके। और कुछ विरोधी दल सब गलत प्रचार प्रसार करै छै, कुछ जनता सब अखन तक बुझऽ नहि पबै छै। ओकरा सबके हमसब राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके जते छै वडा गाँव पालिका शहर सबमे सब साथीके हमसब कहै छी कि ई बात सब जाकऽ अहाँ जनताके बुझा दियौ कमतीमे। अभी हमरा सबके जनता सब अखन तक ओते नहि बुझि रहल छै, आ जे बुझै छै से आन्दोलन नहि करै छै। ओ हमरा सरकारके बहुत बहुत बधाई दऽ रहल है, धन्यवाद दऽ रहल है विदेशसँ देशसँ। ई बहुत बढ़िआँ वाला सरकार अभी एतने दिनमे एतेक काम केलकै, तऽ अभी 5 वर्षमे एकटा परिवर्तनके मुहार बढ़िआँसँ फेर देतै, तऽ हमरा सबके आशा छै। लक्ष्मेश्वर जी, अपने एकटा किसान के बेटा सेहो छियै, जी, एकटा किसान सेहो मतलब छियै जी, आब अहाँ राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति छियै जी। लेकिन अखन देखल जाय तऽ ई पेट्रोल जे छै से जहियासँ ई सरकार एलखिन हेँ तऽ कही एकर संयोग कही आ एकरा कहै छै जे अथी जे अखन जे ई अखन अपनेके जे द्वन्द्व चलि रहल छै ओहिके प्रभाव अखन पूरे देशमे पड़ल गेल छै। लेकिन अखन समस्यामे मार्कामे तऽ अखन अहाँके मतलब पड़ल छै किसान बहुत बड़का समस्यामे। अखन पेट्रोल सब विशेष डीजलके भाव जे छै से अहाँके आकाश छू छू गेल छै। अखन अहाँ छोड़ू अहाँ आओर अन्य चीज, लेकिन अखन किसानेके समस्या अहाँके तऽ कतेक छै, कतेक बुझऽके प्रयास केने केने हेबै, अपनो अनुभूति अहाँ कऽ सकै छी। इनका अखन तऽ सबसँ फोकस एहि चीज सब पर करऽके चाही छलै जे ने किसानके लागि हमसब कृषि मंत्रालयमे जिला सब प्रदेश सब पठा देने छी। हमरा सब किसान से अखन तऽ अहाँ सब तुरन्त खादके धानके बीज सबके मोल सबके व्यवस्था कऽ दियौ। अगर व्यवस्था बहुत जल्दी जल्दी हुअ पड़लै सारा काम छै, तऽ हमरा सबके मंत्रालयमे अखन तऽ सब खाद सबके बीज सबके बहुत मंत्रालय सब अगर संस्था सबमे पठाबि रहल छै। अगर ओहूसँ जे कहीं सुविधा सस्ता होतै तऽ हमरा सबके बॉर्डर छै इंडिया, इंडियासँ जते माल बीज खाद लेतै ओहि सब पर जनताके फ्री छोड़ि दिअ पड़तै। ई एते हमसब छी अथी आह्वान केने केन्द्रमे, आओर केन्द्र ओहिपर छूट देलकैया कि जे हमर बॉर्डरके जनता सब छै इंडियासँ खाद माल बीज लेतै ओहिमे कतहु रोक छेक नहि करऽके हमसब एते पहल केने छी अभी तक। आओर विभिन्न बोर्डिंग सबके व्यवस्था सब सब हमसब देलियै। ई कृषि प्रधान देश छै, तराईमे बहुत जगह सब बाँझ छै पानिके चलते, ओहिके लागि हमरा सबके बोर्डिंगके व्यवस्था हमसब हरेक क्षेत्रमे बहुत एक हमसब चीज अपनेके प्रोजल बना कऽ छै पठा देली। लक्ष्मेश्वर जी, अखन जेना अपने कहलियै जे किसान सबके जे घर अखन मतलब ओ जे सुकुम्बासी सबके जे घर ठहरा मतलब हटाबऽके सरकारके निर्णय अहाँ सबके लेल उचित छै, ई जी चीज छै, हँ, ई अपने सरकारी कहि रहल जगह छी। खाली कराबऽके छै। हँ, लेकिन किछे समय अखन मात्र चुनावके भेल छै, विशेष दिन नहि भेल हेतै, आ ई चीज बिसरने नहि हेबै शायद अपने। अपनेके जे छै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके सभापति रवि लक्ष्मण झा ने ओ बाजल छलखिन जे जखन जे सुकुम्बासीके घर टूटऽके बात हेतै तऽ पहिल जे छै से सीना हम ओहिठाम थपिकऽ मतलब बैसबै। आखिर ओ समयमे ओ किया बाजल रहलखिन? अन्यायी पार्टी दल जकाँ मतलब सभापति नेता जकाँ मतलब जे ओहो तऽ उएह देखेलखिन ने, आ बादमे तऽ अखन तोड़ि देलखिन कहाँ, पूर्ण रूपसँ साइलेंट भऽ गेलखिन। की सोचि कऽ ओ बाजल छलखिन? ओहि टाइममे बदली अपने बाइस भोटे पाबऽके लेल छलै। भोट पाबऽके से तऽ एकटा एकटा राजनीति ओ एकटा बात छै कि नहि छै ई भोट पाबऽके लेल तऽ अपनेके बाजल ओहि सबमे ओकरा सबके वासी सबके ओ जे घर जे नहि तोड़ देबै, लेकिन अभीके सरकार सुकुम्बासीके हमसब पूरा व्यवस्थापन करबै, ओकरा सबके योजनामे है, नीतिमे है। ताहि दुआरे ई जगह सब अषाढ़ महीनामे नदी नाला सबमे घर है सुकुम्बासी सबके बहुत दुख तकलीफ लेकिन ई होइ चीज छै। अपने मानै छी कि नहि कि ओहि दिन ओहि समयमे एगो राजनीतिक अपनेके छलै, अन्य राजनीतिक जकाँ ओहो राजनीति केलखिन? ओ चीज राजनीति नहि दोहराल केलकै। गेलै ओहि हमरा चीजके। सबके राजनीति ओहिके नहि कहबै, हमरा सबके सरकारेके नियम छै कि राष्ट्रीय पार्टीके लागि ई काम नहि होइ छै। लेकिन रवि हमरा लामिछाने जे सबके बाजल छै ओ चीजके तऽ झुटला नहि सकै छै ने। राजनीतिमे कुछ बात सब एहन होइ छै कि जनता पर कुछ प्रभाव पड़ाके लागि ई चीज सब जे कनिका झूठ होइत बाजल रहै जाइ छै, झूठ मतलब तऽ झूठ नहि बाजल जाइ छै ओहि जनताके समयमे पक्षमे कुछ झूठ भी जनता के कहि सकै छी वोट पाबऽ के लेल, नहि। तऽ ओहि पुरान दलमे ओहिमे हुनकामे फरक नहि नहि, झूठ नहि बाजल जाइ छै। ओहि टाइममे जनताके जे बात बजतै ओकर व्यवस्थापन कऽ के ओकरा हम करबै, सेहो चीज एखन तक ओ सब लाबि देलकै कि हम कहाँ व्यवस्थापन भेल करतै छै? हमसब होल्डिंग सेंटर में राखि के व्यवस्थापन हेतै? नहि नहि, एहिठाम एहिठाम पहिलका अहाँके मतलब विगत के भी मतलब जे छलै से अहिना मान्य सांसद नेता सब जी तऽ सब पहिने हुनका सबके आशा दै छलै लाल पुर्जा हम अहाँके देब, लेकिन कएटा देब सकलखिन? नहि देलखिन। वएह डर हुनका आत्मामे फेर हेतै कि हमरा सबके बेघर कऽ देलक, आब अन्य जकाँ इहो मतलब कऽ देलक, तऽ आब विश्वास तऽ मतलब नहि भऽ सकै। तऽ ई चीज अपने मानै छी कि राजनीति करऽके लेल ओ सही समयमे मतलब की कहै छै रवि लामिछाने जी अपनेके सभापति जी झूठ बाजल छलखिन? अभी झूठ बाजल छलखिन। अपने ई बात पर ध्यान दिअ कि हमसब अभियो कहै छी कि हमसब सुकुम्बासी सबके घर भी नहि हुअ देबै। हमरा सबके पार्टीके प्रतिबद्धता है, जते अहाँके नदी नाला साइड सब घर टूटै छै ओकरा सबके पुनः हम कहै छी कि ओकरा सबके घर भी नहि होय देबै। ओकरा सबके पूरा घर बनाकऽ व्यवस्थित ठाममे राखिकऽ आ से बिजली पानी व्यवस्था आओर ओकरा सबके बच्चा सबके पढ़ाइ लिखाइके पूरा व्यवस्था हमर सरकार करतै, से हम आशा रखै। कते दिनमे करतै? अखन अहाँके नया शैक्षिक सत्र अहाँके शुरू भऽ चुकल छै, बच्चा सब सब दिन अहाँके ठण्डा रहै छै काठमाण्डूमे, लेकिन थरथर थरथर काँपि रहल छै। हुनका सबके अखन खान पान बास आवासके तत्काल मतलब सुविधा मतलब कऽ देने छै, लेकिन कते दिन आखिर तरीका नहि होतै, बहुत जल्दी होतै। ओहिपर सरकार बहुत मानि बैठ रहल छै, केन्द्रमे बात छलफल भऽ रहल छै। ई सुकुम जे अभी ओहि दिन देखली सर्वोच्च आदि काम रोकलकै यऽ, तऽ ओकरा सबके पुनः व्यवस्थापन केना होतै ओहिके बारेमे हमर पार्टी बहुत ओहिमे छलफलमे लागल छै, कार्य योजना बनाबै। लक्ष्मेश्वर जी, जेना अखन अपनेके जे नाकामे जे अखन रूल्स लगा देने छलै 1 गते बैसाखसँ, जे अपनेके मतलब मालिनी सरकार जी जे 100के ऊपरसँ बेसीके सामान जे छै से नहि लाबि सकै छी, मतलब विशेष देखल जाय तऽ मध्य प्रदेशमे विशेष बॉर्डर अगर कहबै तऽ मधेसे प्रदेशमे देखल गेल छै। फेर चाइना ओपन छै, ई भारत संगे मतलब किया जे छै से हम बेटी रोटीके सम्बन्ध बड़ा पूर्वकालसँ एकटा हमरा अहाँके सम्बन्ध छै भारत संगे। ओहिठाम अहाँके मतलब एकटा 100 रुपैआके एखन कहबै तऽ एकटा चॉकलेटो नहि भेटै छै नीक, एकटा कोनो चॉकलेट चाही तऽ 350 500के चॉकलेट भेटै छै, लेकिन ओ चीज कऽ देलकै। लेकिन वएह आदमी जे ड्यूटी ऑफ भऽ कऽ जे अबै छै तऽ 12,000के एकटा बोतले मतलब रहै छै दारूके, ओ लाबि सकै छै। लेकिन एहिठाम अहाँके जिनकर एकदम एखन आर्थिक अवस्था तंगी छै, आम जनताके दुःख देबऽवला काज अपनेके सरकार नहि केलकै। नहि, ई सरकार अपनेके जब बॉर्डर पर कुछ गलत अभी ये बॉर्डर साइड छै तऽ हमरा सबके नेपालके कुछ युवा सब और कुछ गलत तौर आदमी सब इंडियासँ अपनेके ओ गाँजा सब टेबलेट सब किछु सामान सब लाबिके नेपालमे बहुत छलै, सब खाइ पी कऽ गलत धन्धामे बेसी लागल छलै युवा सब, काम पढ़ लिखै नहि, खुला बॉर्डर भेलाके कारण। ताहि दुआरे बॉर्डर टाइट करबै तऽ ई चीज सब विकृति हटि जेतै। तऽ बॉर्डर टाइट तऽ करैके कहाँ बॉर्डर लागि टाइट भेलै? सब दिन तऽ तस्कर होइते छै। टाइट होके लागि आओर आम एक जनता के सए दुख देवला काज केलकै नहि ई मात्रे केलकै। भेलै। 100 के सामान लाबऽ लगे, ई सरकार निर्णय छै, एकर पहिलके निर्णय छलै जब तऽ बॉर्डर पहिलका निर्णय छलै, लेकिन ओ कार्यान्वयनमे नहि लाबऽके कारण की भेलै? जे जनता एहिसँ दुख पेतै ओहि दुआरे नहि, लेकिन अहाँके सरकार एलाके बाद तऽ एकरा कार्यान्वयन केलकै नहि, तऽ के केना मतलब ओहि चीजके कार्यान्वयन मानबै? केलकै तऽ ओ लागू भऽ गेलै। तऽ ओहि चीज पर हमसब ये पूरा सबके हमसब केन्द्रमे सब कहलियै कि ई मधेशके है, एहि पर झकझकाबैके प्रयास जनताके केने छै। छी अपने। आ पूरा हमसब पठेलियै कि हमरा सबके जनताके कमतीमे 10,000के सामान हमरा सबके लाबऽ दिअ पड़तै, आ ओकरा सबके रोक छेक नहि करैके, शादी बियाह होइ छै, शादी बियाहके सामान सब लाबऽ दिअ पड़तै सिफारिशमे, आओर खाद मल भी सब पूरा फिर आबऽ दिअ, ओहि पर रोक नहि लगाबऽ पड़तै। हमसब पहल केलियै ओहि चीजके लागि। एखन तऽ बहुत सहज कऽ देने छै बॉर्डर पर आब दिअ लागि, ओते टाइट नहि छै। आब देखियौ, अखन अहाँके जे बालेन सरकार छलखिन बाजने जे एहिठाम विवाहके एकटा मतलब हब बनाओल जाय, विभिन्न ठामसँ आदमी सब एहिठाम आबि कऽ विवाह करे एकटा, आ ओहिसँ ओहेसँ तऽ ई चिन्हेबो करै छै, एकटा धर्म संस्कृतिसँ ई जुड़ल गेल छै त्रेता युगसँ जनकपुर। तऽ ई अखनके जे ई गतिविधि छै ओ गतिविधिसँ अहाँके कतहु ने कतहु तऽ ई प्रभाव अहाँके मतलब पाड़ि रहल छै। केना कऽ एहिमे विवाहके हब बनतै? केना कऽ आगामी दिनमे नीक भऽ सकै? एकटा विविटी विवाहके समान अनामितिक समस्या भोगऽ पड़लै आदमी सबके, जनता सबके, तऽ केना बनतै? नहि, ई बनतै। जनकपुर एकटा बहुत एकटा धार्मिक स्थल, एकटा एकरा विश्व सम्पदामे लाइफ जनकपुर क्षेत्र बनाबऽके, पर्यटक सबके जनकपुर भितरियाबऽके लागि हमरा सबके एखन तक 3 नम्बर क्षेत्रके माननीय मनीष झा जी एखन तक ओहि काममे लागल छै। एखन तक बहुत जनकपुरके सुन्दरता बनाबऽके लागि ओ बहुत मेहनतसँ पहल कऽ रहल छै, आओर कुछे दिनमे हमरा सबके विधेयक सब पास होतै, ओहिमे योजना सब पास होतै, बजट पास होतै, तऽ अपने हम बुझाइए कि 2-4 महीनाके बादमे जनकपुरमे ओ विकास सबके शुरू होतै, आओर विवाह सबके आओर हरेक चीज छै सब जनकपुरके बहुत बढ़िआँ नीक बनाबैके एकटा सुन्दरताके लागि हमरा सबके पहल भऽ रहल छै ओहिठाम। जेना अखन देखल जाय विशेष कऽ कऽ जे अखनके जे ई समस्या सब छै, बहुत रास समस्या छै मधेशमे, विशेष कऽ कऽ अहाँके धनुषा जिलाके सभापति जे धनुषे जिलामे तऽ गेलियै तऽ मेन मेन समस्या सब की बुझलियै जनताके? अखन समस्या की सब देखलियै? अखन तऽ जनताके समस्या विशेष कऽ नहि छै कि हरेक अखन तऽ जे किसान सबके समस्या सब होइ छै तऽ ओहि सबके बात राखि देने छी। जनता सबके ऑफिसियल काममे कनि कनिका प्रभाव छै। नेता सब जे पहिलका सबके कर्मचारी सबके अखन तुरंत कनिका ओ सब अटेयर करै छै कि तऽ ओहो चीज सबके कनिका सुझाव सलाह सब लऽ रहल अइ, लेकिन जनता अखन तऽ बेसी जिला सबमे जे मुद्दा सब छै, बहुत विभिन्न प्रक्रिया सब छै। नगरपालिका सबमे जे पहिलका कर्मचारी सब भर्ना केने छै ओ सब काम नहि कऽ रहल छै। जे हमरा सबके बजट छै से बजट सब खर्च नहि कऽ रहल है, आओर तोरा घंटी छापमे वोट देली तऽ तोरा हम नहि कऽ देबौ या कऽ देबौ कऽ देबौ। तऽ ओहिके लऽ कऽ हमरा सबके ई अनुभूति ई भऽ रहल छै कि हमरा सबके केन्द्रमे सरकार छै, स्थानीयमे आ प्रदेशमे सरकार नहि भेलाके कारण कुछ हमरा सबके जनता सबके ई सब दुख दऽ रहल है। ओहिपर हमसब केन्द्रमे छी पूरा लिख कऽ पठा देने, आओर स्थानीय तहगत स्थानीय मंत्रालयसँ बहुत चीज सब नियम सब आबि गेल छै, ओहिपर हमसब टाइट मतलब बढ़िआँ बना रहल छियै आओर जनताके सहज रूपमे कोनो कतहु दुख तकलीफ नहि होइ ओहिमे हमसब लागल छी। जेनाकि अखन राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी जे सत्तामे बैस कऽ अपन जे छै से केना कऽ कऽ मतलब अपन अस्तित्व कही या पुरान दल जकाँ फेरसँ गलती नहि दोहराबै, ओ कते अखन बुझा रहल अइ जे बचाबऽके अपन अस्तित्व बचाबऽके प्रयास कऽ रहल छथिन? किएक तऽ अखन एतबे दिनमे दूटा अपनेके जे छै से मंत्री अपनेके पार्टीके मतलब गृह मंत्री जेना सुदन गुरुङ आ तकर बाद अपनेके जे दीपक कुमार साह अथी भेलखिन, हुनका सबके हटऽ पड़लै किछु आरोप प्रत्यारोपके कारण, तऽ केना मतलब अथी करथिन? हमरा सबके पार्टीमे एकटा नियम छै कि जब देश परिवर्तन करबै तऽ पहिले अपने परिवर्तन हुअ पड़तै। कुछ हमरो सबके पार्टीमे कुछ कनि कमी कमजोरी छै, कुछ गलत तत्व आदमी सब मतलब उम्मीदवार सब भेल छै, ओकरा सबके पहिलका छानबीन हमसब नहि कऽ सकलियै। जे भेलै से कनिका पार्टीके चुनावके माहौलमे नहि भऽ सकलकै। जे सांसद सब कोनो किसिमसँ गलत करै छै तऽ हमरा सबके ओहिमे तुरन्ते ओकरा हटाबैके नियम प्रक्रिया छै। परिवारवाद हमरा सबके नहि छै, ओहिमे एगो परिवारमे एक आदमी रहतै, दू आदमी भऽ सकैए एहि किसिमसँ। आओर कोनो भी मंत्रिमंडल भेलै, केओ बनलै, ओकरा पर कोनो किसिमके आरोप लगलै, कुछ गलती केने होतै, थाह नहि होतै पार्टीके, ओहिपर हमरा सबके पार्टी कार्रवाइ करै छै। लेकिन सब चीजके परिवर्तन करबै तऽ कुछ अपनो परिवर्तन हुअ लगतै, स्वच्छ छविके लाबैके छै, गलत किसिमके हटाबैके छै। लक्ष्मेश्वर जी, जेना देखल जाय तऽ सबसँ विशेष आशा छलै युवे सबके अहाँ सबके पार्टी सङ्गे छै, लेकिन युवा अखन कनिक कतौ ने कतौ निराशपन भऽ चुकल छै। बहुत एहन छै जे वीडियो सबमे सामाजिक सञ्जालमे देखने हेबै जे बहुत युवा मतलब जे एतऽ तक मजबूर कऽ देलकै गार्जियनके, तू वोट नहि देबै तऽ हम पैसा नहि तोरा पठेबौ। बहुत एहन महिला छनि जे जिनकर श्रीमान विदेश रहै छै, ओ सब जे आब हमरा सबके श्रीमान एहिठाम मतलब काज करत। लेकिन जे अखनके जे अवस्था देखल जाय तऽ अखन ई सुकुम्बासीके हटा कऽ आओर जे अखन ई कर्मचारी हटा कऽ ई चीजसँ समस्या शायद समाधान नहि भऽ सकै छै। रोजगारीके ओर देखनाइ जरूरी अखन छै, तऽ केना मतलब कहाँ देख रहल छै ओ चीज? ओ सब अपनेके जे मतसँ जनता सब विदेशसँ जे कहलकै वोट दिएके लागि, हमरा सबके कुछ देशके बढ़िआँ काम करबै तऽ देशके पहिने ई अन्य दल सब जे एते कुछ बिगाड़ि देने जनताके, ओ परिवर्तन करैके लागि बढ़िआँ काम करैके लागि कनि कनि कतौ ने कतौ कमी कमजोरी होतै, ओहिके दुख तकलीफ जनता पर होतै, लेकिन दुख होइतोमे ओ सुधार भऽ जेतै आओर जनता युवा सबके लागि बढ़िआँ बनि जेतै। से कमतीमे 6 महीना 1 वर्ष तक काम करऽ दिअ लिए, तब हम युवा सब अगर अहाँ से अगर प्रश्न अगर प्रश्न कयल जा, अखन धनुषामे विशेष कऽ कऽ अखन बहुतेक जनताके समस्या अहाँके छै, अगर काल्हि यदि जे अहाँके जनता ओ अनुभूति नहि केलकै धनुषा जिलाके, तऽ काल्हि अहाँके पार्टीसँ उठि कऽ अहाँ एकटा एहिठामके मतलब युवा मतलब नेता भऽ कऽ अहाँ पार्टी फेर विपरीत जाकऽ अहाँ आवाज उठा सकै छियै, बाजि सकै छियै? पार्टीके विपरीत नहि जाकऽ हमसब पार्टिएमे आवाज उठेबै। हमरा सबके सभापति रवि लांगछाने कहने छै कि अगर कोई भी मान्य जे होय पार्टीमे काम नहि करतै, यहाँ सबके कोनो कमजोरी करतै, तऽ हमसब पार्टिएमे आवाज अहाँके पार्टीके दबावो रहतै, तकर बाद अहाँके पार्टी दबाव नहि छै। हमरा सबके आदेश देल छै कि अगर जे मान जे हमरा सबके जे मंत्री होय मान्य होय काम नहि करतै तऽ सीधे यहाँ सब क्षेत्रसँ जिलासँ लिख कऽ प्रदेश द्वारा केन्द्रमे पठाउ, ओकरा हटायल जेतै। तऽ हमरा सबके आशा होइ छै कि जते माने जे हमरा सबके काम छै, 100टा योजना काम करऽके छै देशमे, ओ सब काम पूरा करऽ पड़तै। नहि करतै तऽ हमसब पार्टी भीतरेमे आवाज उठेबै कि जब जनता ते मत देलकै तऽ काम कऽ के देखाबऽ पड़तै, नहि देखेबै तऽ हमसब तऽ खतरा अपनहुके पर उमड़ा सके ने, अपनहुके जे पद देल गेल छै काल्हि ओहो पदके मतलब काल्हि अपनेके हटा सके ने, जब मंत्रीके हटा सके तऽ अहूँके हटा सके। जी हटा सके। अगर हम जिला सभापतिके काम जे नहि करबै बढ़िआँसँ तऽ हमरा अगर विपरीत अहाँ बजबै पार्टीके बारेमे तऽ अहाँके हटा सके ने? नहि, विपरीत नहि, हमरा वैसे नहि छै। पार्टीके जे जनता मत देने है जनताके पक्षमे हम बजबै, पार्टी हमरा कार्रवाई करतै तऽ हम सह लागि तैयार छी, हटै तऽ हटि जेबै, लेकिन जनताके मतके हम ओहिके परिणामके ओकरा हम पालन करबै आओर ओकरा हम सम्मान करै छियै। अगर जनताके आब काम नहि होतै तऽ हमरा पार्टी साथ सबके जगह सब कहने छी केन्द्रोमे जनता पक्षमे काम नहि कर, जनता जे इच्छासँ जे मत देने छै काम नहि करबै तऽ अहाँ सबके पाप लागत आ ई पार्टी नहि रहि जायत। जी जेना जिला तहमे अखन जे पार्टी संगठन मतलब मजबूत करबाक लेल की मतलब केना कऽ के बना रहल छियै? हमसब पार्टीके मजबूत करै लागी अभी हमरा सबके जे पार्टी जे हमरा सबके पहिले चुनाव से अगाडि छलै मात्रे 5000 सदस्यता। आब चुनाव हमरा सबके वोट पड़लै अपनेके 1,75,000 जनता मत देने छै। आब हमसब अन्य दलके साथी सब हमरा पार्टीमे प्रवेश कार्यक्रम ज्यादा रखै छी एखन तक। हमसब की कहै छै हरेक वार्डमे, पालिकामे, नगरपालिकामे, जिलामे सब तरह हमसब छी खुला कऽ देने कि जे अन्य दलके साथी सब आ देश परिवर्तन करैके लागि जे साथी सब अहाँके काम करैके इच्छा है, मौका है, ई सरकार बढ़िआँ है, ई पार्टी बढ़िआँ है, तऽ हमसब कतहु नहि छी रोकने। सम्पूर्ण अन्य दल सब साथी कहै छी आउ, एहि पार्टीमे स्वागत है, लेकिन काम करऽ पड़तै। एहिमे पूरा एहिमे काम कऽ के देखाउ। तऽ हमर संगठन एखन तऽ एहि जिलामे बहुते बढ़ि रहल छै दिनमे। लेकिन इहो चीज लक्ष्मेश्वर जी भऽ रहल छै ने कि जे पुराने दलके जकाँ जे अहू सरकार पर अखन जे छै से आरोप प्रत्यारोप लागि रहल छै, पुराने दलके जकाँ मतलब इहो सरकार कऽ रहल छथिन, तऽ एहिके कोना लै छियै? नहि कहतै हमरा सबके ओ जे अन्य दलके आदमी सब कोइ अबै छै हमरा सबके प्रवेश ई सब हल्ला करै छै ई सब टिकट लिए दुआरे अबै छै। तऽ हमसब ओहि पर नहि छै, ओ सब ओहि पार्टीमे जे क्रियाकलाप केलकै ओहिके सुधार कऽ कऽ हमसब एहि ओहो सब बुझ हमसब जे पार्टीमे भ्रष्टाचार सब करैके काम करब तऽ आबि, नहि तऽ हमरा सबके नहि छै। तऽ ओ सुधार करैके लागि हमरा सबके ओ सब जे अबै छै पार्टीमे तऽ हमरा सबके एकटा चुनाव प्रक्रियाके लागि जे टिकट मिलतै ओकरा सबके हमरा सबके 4टा 5टा हमरा सबके पार्टी क्लबके निकालि मतलब ई चीज छै जे मतलब अहाँके पार्टीमे अखन जे आदमी सब आशा बोइ कऽ अबै छै टिकटके लेल विशेष कऽ कऽ। जी हाँ, तऽ हमसब ने कहै छी टिकट हमसब नहि देब, पहिले काम कऽ के देखाउ। 1 वर्षमे काम जनताके माझमे अहाँके काम बढ़िआँ देखत तऽ टिकटके प्रक्रिया छै हमरा सबके क्लब है, क्लब द्वारा अहाँके जे नियम छै ओकर एकेडमी लीडरशिप छै से सबमे जाय पड़त। जी लक्ष्मेश्वर जी, जेना यदि एहि सरकारसँ कामसँ अगर चित्त मतलब नहि बुझलै जनताके तऽ राजसपा सरकार जे छै से अपनेके पार्ट मतलब छोड़ि सकै छै सरकार? हमरा छोड़ैके हमरा सबके पहिले यदि चित्त नहि बुझलै जनताके, अगर जनताके अगर जे काल्हि जे तरीकासँ जे बात उठै, अगर जनता चाहे जे आब हमरा ई सरकार नहि चाही तऽ ओ छोड़ऽके लेल तैयार रहतै? हमरा सबके पहिले सरकारके काम करैके मौका छै। हमरा सबके छै प्रधानमंत्री घोषणा केने कि 100 दिनमे 100टा योजनाके हम काम करबै, ओकरा समय दियौ। 100 दिनके बादमे फेर 1 वर्षके कार्य योजना है, 1 वर्ष हमसब कतेक काम के केलियै, की केलियै, जनता कतेक प्रभावित भेलै कि नहि भेलै, तऽ हमसब फेर दोसर वर्षमे काम करबै, ओहि फेर कतेक क्वेश्चन करै छै तेसर वर्षमे काम करबै। लेकिन योजना छै कि हमरा सबके जनताके काम कऽ के देखाबऽ छै 5 वर्षमे। अगर 5 वर्ष काम नहि करतै तऽ हमरा सबके पार्टी कुछ निर्णय करतै ओहि बात पर जनता पक्षमे। केला तऽ अहाँके जे बालेन सरकारके जे अगर निर्णय अखन छलै ई चीज तऽ काल्हि जे दुःख काठमाण्डूके जनता पेलकै ओ दुःख अहाँके अखन हरेक ठामके जे छै सुकुम्बासी सब पैतै, किएक तऽ अखन जेना क्षीरेश्वरीनाथ नगर मतलब नगरपालिका खाली कराबऽके सुकुम्बासी सबके बात छलै, ओ सब काल्हि आन्दोलित भेल छलखिन तऽ ओहो सब, लेकिन अखन मतलब अदालतके अंतरिम आदेश जारी कऽ देलकै सुकुम्बासीके पक्षमे जे नहि तोड़ऽके चाही। आखिर कतहु ने कतहु डिसीजन गलत छै, ओहि चीजके देख सकै छी? गलत नहि छै, एहिमे कुछ अथी भेलैए तऽ ओ सर्वोच्च अदालत की गलत भेलै ओ रोकने नहि छै। सर्वोच्च के जनता पक्षमे जे हमर पार्टियो करऽ चाहै छै से उहे आदेश केलकैए कि वास्तव सुकुम्बासीके पहिला व्यवस्थापन व्यवस्थित करना चाही। ई चीज तऽ ई चीज ठीक छै, लेकिन हमर सरकार तऽ ओहि पर तैयारी छै अपना सबके। ठीक है, सुकुम्बासीके व्यवस्था ओ सब व्यवस्थापन करैके पूरा योजना राखि कऽ ओकरा सबके घर तरह सब हटा रहल छै। ओकरा सभेके व्यवस्था हम अपनेके जे चाही कि सुकुम्बासीके दुःख तकलीफ नहि होतै से हमरा सबके पार्टी पर आदेश केने छै कि हरेक जिलामे टोलमे गाँवमे जते वास्तविक सुकुम्बासी है तकरा अहाँ सबके कहियौ, ओकरा सबके कहियौ कि अहाँ सबके दुःख तकलीफ नहि होतै, सब चीजके व्यवस्थापन होतै कहि कऽ हमरा सबके पार्टी आदेश केने छै। लक्ष्मेश्वर जी, आब आगामी आब चुनाव जे छै से आबि रहल छै बहुत नजदीक, स्थानीय चुनाव प्रदेश चुनाव जे छै से दुनू होवला छै। अहाँ एकटा सभापति छियै, टिकट लेबऽके लेल कहलियै जे आदमी सब तऽ आबि रहल छै, तऽ की छै अपनेके रणनीति की छै आगामी? हमर रणनीति एखन तऽ छै हमरा अभी महाधिवेशन, अभी जिलाधिवेशन, असारमे जिलाधिवेशन छै, फेर साउन भादोमे प्रदेश है, ताहिके असोजमे केन्द्रके अधिवेशन छै महाधिवेशन। हम जिलामे एखन तऽ हरेक हमरा सबके पालिका सबमे कमिटी सब अभी नहि बनल छै, हमसब एखन तऽ हरेक वार्डामे पालिकामे वार्डा कमिटी पालिका कमिटी सब बनाबि रहल छी एखन तऽ। और केओ साथी सब बहुत अबै छै टिकट करै छै, लेकिन ओहि सब हमसब ध्यान नहि दै छियै। कि अहूँ लड़बै छै दुआरे? नहि, ओहि बात हमर तऽ जे काम छै एखन तऽ ताहिमे हम लागल, लेकिन इच्छा छै जे हम संगठन जे बनाबैके छै संगठन सब बनेबै जिला पूरा हरेक टोलमे वार्डमे पालिकामे कमिटी हमरा अभी कमजोर है। अखन तऽ पहिले साथी सब नहि होइ छलै, अखन तऽ बहुते तऽ हमरा सबके बनाबैमे बहुत सहज छै, एखन तऽ बनि जाइ छै। हरेक अन्य दलके पार्टी सब आबि कऽ सहज कऽ कऽ हमरा सबके संगठन बना देबै। आब टिकटके बात जे एलै तऽ टिकटके हमरा सबके एकटा पार्टी एकटा क्लब कलके देने छै, ओहिमे नाम दर्ता कराबऽ पड़तै। ओहिमे नाम दर्ताके हमरा सबके 4टा छै, ओहिमे लीडरशिप एकेडमी छै, ओहिमे ओहिमे अहाँके ओकरा परीक्षा लेल जेतै। दोसर अहाँके छै योग्यता छै, ओ केना केना छै। दोसर बात स्वच्छ छविके, ओकरा कोन सब दाग लागल छै कि नहि लागल छै, एहन चीज सबके ओहिठामके। अगर दाग लागे के बात करबै तऽ अखन राज्यसभा में बहुत एहन सांसद अपने सबके छै, दागे दाग सब भरल छै, दाग दाग सब भरल छै। ओकरा सब छै, ओकरा सब छानबीन भऽ रहल, कार्रवाई होइ छै। जी, अपने आकांक्षी छी कि नहि मेयर? अखन तऽ हम छी जिला सभापति, जिला सभापति जे हमर काम छै, तऽ अखन तऽ से तऽ काम छै, लेकिन अपने आकांक्षी छी कि नहि? हँ, हम अखन तऽ जिला सभापति के हम अखन तऽ केना ई अधिवेशन पूरा करी और ई सब जनता सब हमरा पुनः अधिवेशन में सहयोग करे, सहयोग करे, हम अखन तऽ ओहिमे लागल छी। अखन तऽ हम कोन चीजके आकांक्षीमे अभी नहि छी, नहि छी। हम सिर्फ जिला सभापतिके हम कमिटी केना बना दी, केन्द्रके जे नियम आयल छै, विधि आयल छै, ओहिके हम पालन केना करी सभापतिके रूपमे, हम ओहिमे अखन तैयारी छी। ई चुनौती एकटा चीज जेनाकि हरेक दलमे सभापति होइ छै, हरेक पार्टीमे, दलमे नहि कही, सब हरेक पार्टीमे होइ छै, तऽ कतेक चुनौती रहै छै सभापतिके लेल? सभापतिके चुनौती बहुते रहै छै एहिठाम। कैलाकि सबसँ पहिले हम अपने कहै छी कि हम जिला सभापतिमे अभी तक ल जे हमरा 2.5 वर्ष भऽ गेलै, हम जाइ छी कि एहि पार्टीमे कोइ किसिमके हम गलत काम नहि करी, ककरो हम 1 रुपैआ नहि खाइ, हमर बच्चा बंद करै छी हम पार्टीमे। अगर ई जिला सभापति 500 रुपैआ ककरो खा लेतै तऽ हम तकरा 5 लाख पुरस्कार भी देबै, पार्टीके पद पर नहि रहबै आ हम राजीनामा कर देबै। हमर ई पूरा प्रतिबद्धता छै, हम कोनो भी बात करै छियै तऽ, लेकिन गलत आदमीके हम पार्टीमे सेहो नहि ओकरा रहऽ देबै। एकदम पार्टीके एहन बढ़िआँ बनाबी, एहन सोच छविके राखी कार्यकर्ता सबके कि जनताके काम करैमे अगाड़ी होइ आओर जनताके काम कऽ के देखा दे। ओहि किसिमसँ हमरा अखन तऽ अबैत रहै छै कुछ काम सब। हम तऽ 24 घंटा रहै छी पार्टीमे लागल, साथी सब जहाँ तहाँ फोन केलक और साथी सब काम बाँटि देने छी, हमहूँ सहयोग करली पार्टी सबके। और एकटा चीज लक्ष्मीश्वर जी, अखन एकटा चीज की देखल गेल छै कि जे अपने सबके एकटा की नारा, मतलब कि बात उठै छलै एहिसँ पहिने, जे जेनाकि विभिन्न जे अखन आदमी की सब बजै छथिन, जनताके काज छै विरोध करऽके, स्वाभाविक छै, विरोध नहि करतै ध्यानाकर्षण केना के हेतै? तऽ लेकिन ओहिमे एकटा की देखल गेल छै कि जे अपने सबके जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टीके जे समर्थक है अथवा पार्टीके भीतरके जे कार्यकर्ता सब छै, ओ सब बहुतेक एकटा मतलब कि नहि नीक शब्द प्रयोग करै छथिन सामाजिक सञ्जालमे। ई तऽ गलत चीज छै, एहिके कोना लै छियै? किएक तऽ अहाँ सब बहुत चीज बदलावके बात करै छियै, स्वच्छ छविके बात करै छियै, तऽ ई केना कऽ के मतलब हेतै? ओहिके लेल की कहू? लोकतंत्रमे लोकके बोलऽके अधिकार छै, लेकिन एहि तरीका, लेकिन गलत तरीकासँ ओ सब हमहूँ कहबै बहुत जना सबके जे सही तथ्य बात है से बात सब करऽ पड़लै, मीडियामे राखऽ पड़लै, गलत तथ्य बात सब नहि बोलऽ पड़लै। गलत तथ्य बातसँ की होइ छै, जनता पर असर पड़ै छै, ओकर छवि बिगड़ै छै, काम करैमे अप्ठ्यारो पड़ै छै कनिका। जे अपने मत देने छियै, काम करऽ दियौ, काम करैमे कनि कनि कमी कमजोरी होतै, ओहि कमी कमजोरीके सुधार करैके बात सब कहियौ, गलत बात सब नहि बोलऽ पड़लै। हमसब ई सब अपेक्षा की कहऽ चाहबै कार्यक्रमके अंतमे? अपने की संदेश छोड़ऽ चाहबै? अंतमे सब ई कहऽ चाहबै कि हमरा सबके सरकारके जे देश परिवर्तन करैके छै, ओहि परिवर्तन जे जे अबै छै जनताके पक्षमे, पार्टीके पक्षमे नहि छै। हमर सरकारके जनताके पक्षमे देश प्रति ई परिवर्तन केना होतै आओर जनता सब केना अपन सुख बढ़िआँसँ हरेक चीजमे सुविधा पाबि कऽ अपन काम करऽ पबै, ओहिमे हम सब सम्पूर्ण सब दाजु भाइ सब आग्रह करऽ चाहै छी कि हमरा सबके जे सरकारके नीति अबै छै, काम अबै छै, ओहिमे सब साथी सब सभे दाजु भाइ सबके सहयोग कऽ दिएके लागि, ओहि कामके बारेमे जनताके बुझा दिएके लागि काम करैके अवसर दियौ। देश परिवर्तन होतै आ सब गोटाके विश्वास करै छी कि एहिमे सबको सहयोग करू। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और आशा करी जे ई सरकार कमतीमे नीक करे और जे विगतके सरकार जकाँ नहि करे। बहुत आशा अपेक्षा जे छै से सरकारसँ छै। आब देखू, समय अखन बाकी अछि, पूरे 5 साल अखन जे छै से बाकी छै। 5 सालमे की की करै छथिन बालेन्द्र सरकार, जनताके मन जीतै छथिन कि विगतके सरकार जकाँ जनता के मनमे घृणा पैदा करै छथिन, ओ समय बतायत। अखन के लेल जे कार्यक्रममे हिनका धन्यवाद देबऽ चाहब। अखन के लेल विदा लेब, नमस्कार।